नमस्कार दर्शक वृंद, अखन हम छी राजविराज 1 नंबर वार्ड और शिवथान टोलमे रोड पर छी। आ ई रोड अहाँ सब देख रहल छै, कच्चिए रोड छै, पक्की रोड एकरा नहि कहि सकै छी। अहाँ सब देख सकै छियै जे आइके ई दृश्य जे छै अहाँके बहुत नीक लगत देखैमे और बहुत मनोरंजन हैत। जे देख रहल छै जे कपड़ा बेचैवला छै या की छै से अहाँके देखबै छी। अहाँ सब देख सकै छियै जे दुइ आदमी छै बाइक पर छै सवार। तऽ देख सकै छियै एहिठाम कपड़ा छै रंग बिरंगी, तऽ नहि कहि सकै छियै होलीमे रंग बिरंगी तऽ नहि चलै छै, ई होलीके ड्रेस छै। अहाँ सब तऽ सब बुझिते हेबै। तऽ अहाँ सब ई बेचै छियै कि की करै छियै कहू तऽ? घुमै छियै लए कऽ देखबै छियै कि बेच रहल छै लोक? नहि नहि, हमरा बेचिए रहल छै कि लगभग आब होली के टाइम छै तऽ एन्जॉइयो भए जाइ, जस्ट बिकियो जाइ छै कुछ टाइम पास भए जाइ छै। एन्जॉइए बुझू ने। सब साइजके छै केना? हँ, सब साइजके छै, सबके मतलब लागै। आइ से स्टार्ट करलियै बेचै लए? आ हँ। की होइ छै, एन्जॉय होइ छै, इंटरटेनमेंट हँ, भए जाइ छै। इंटरटेनमेंटे खातिर बुझलहुँ। ठीके छै, तऽ बिकैया ई? हँ, एकदम बिक रहल छै। होली के समय छै तऽ बिकबे करतै। आ छोटका बड़का सब साइजके छै, बच्चोके छै आ बड़कोके छै? हँ, सब बच्चो। फोटोओ छपा सकै छियै तऽ देख सकै छियै अहाँ सब। केना केना दए रहल छै बेसो? तऽ देख सकै छी अहाँ सब केना दै लैयो छियै? बला चलि गेल छै। छै 200 प्राइस छै। 200 छै, एतने छै प्राइस? हँ, 200, सस्ता, पूरे सस्ता छै। बाप घर रे। पर बेचै अहाँ लेल एहिमे छै। अपन फोटोओ छपा सकै छियै। फोटो छपा कते लगतै? 250 रख दे। लिअ तऽ दऽ दियौ हमरा, 4 गो दऽ दियौ। तऽ एकटा ई भऽ गेलै। तऽ एहिमे फोटो जे छापबै तऽ अहाँ अखन तुरते छापि देबै? हँ, अखनी तुरंत। तुरंत कथी घरमे छापै छै? मशीन है। ऑर्डर लए लेबै, मशीन से छापबै? हँ। तऽ आओर हँ, भए गेलै। आबू घरे पर, ओतहि दऽ दै छियै। हँ, चलू, आबै छी। तऽ दर्शक वृंद, अहाँ सब देखलियै जे ई भेस्ट बेच रहल छै होलीके लेल। आ चैनलके सब्सक्राइब करि देब और एकटा लाइक जरूर करि देब।